सुनू सुनू रसिया, आब ने बजाओ बिपिन बसिया, सुनू सुनू रसिया। हम छी पूनम मिश्रा, अपने सब गोटे के प्रणाम करैत छी। हम आबि रहल छी दिनांक 10 मार्च 2019 के अपने शहर पुणे मिथिला विकास मंच द्वारा आयोजित मैथिली सांस्कृतिक कार्यक्रम संगहि होली मिलन समारोह भऽ रहल अछि। अपने सबसँ आग्रह निवेदन जे ज्यादासँ ज्यादा संख्यामे आबि एहि कार्यक्रमके सफल बनाबी आओर हमर सभक गीत संगीतके भरपूर आनन्द उठाबी। याद राखब, बिसरब नहि, दिनांक 10 मार्च 2019 पुणे। जय मिथिला।